कीर्तन शुरू कऽ देलियै। भोर से साँझ तक काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम कहैत कहैत मुंह दुखा गेल, गला बाझि गेल। कहलियै बौआ कहुना कऽ के छन्ने ते अपने रहिए। एगो छोरा कहै छै भाई हम जाइ छियौ। कहलियै रौ भाई हमरा तऽ भोरसँ चिकरैत चिकरैत गला बाझिए गेलियै, तूहू कहै छै जाइ छियौ, आ तऽ हमरा कोनो जरूरी काज यऽ। कहलियै कोन जरूरी काज छौ? तऽ हमरा जबाके इंटरव्यू दै लए। हम कहलियै ठीक छै बौआ तू चलि जो, तोहर जिंदगीके सवाल छौ। किछु देर के बाद एकटा छौड़ा आओर कहै छै भाई हमहूँ जाइ छियौ। हम कहलियै रो तू कतऽ जेबही, तोरा तऽ उत्तरो मध्यमा से पास कयल नहि भेलौ, तोरा कथी के इंटरव्यू छौ। ओहो छौड़ा किछु सीरियस कारण बतेलकै, ओकरो छोड़ि देलियै। आब एकटा तऽ हम ही छी, एकटा छलै खोनमा, ओकरा अहाँके नाक लगमे कटल छलै। पुछतियै बौआ कतऽ गेल छली, तऽ यहाँ किया झंझारपुर गेल छलियै। कहलियै बौआ तू सब गोटे मिल के कीर्तन कर, हम गाम पर से आइ माई के बजेने अबै छियौ। एकटा तऽ बड़ बढ़िया कीर्तन करे, सब गोटे ध्यान देबै भैया। हाँ थपड़ी बजेबे। जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। जी हाँ हमर ढोलक वाला भैया कतौ चलि गेलखिन। भाई हम तऽ बेतला आदमी छियै, कम से कम अहूँ सब नहि साथ देबै तऽ हमर कोना दिन गुजर चलतै। आय देबै ने? हाँ सब गोटे थपड़ी बजा के जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर। आ खोनमा कोना कीर्तन करै से सुनियो। ये कानी लुलिंगे राधे श्याम नहुनी जननी राम। ये कानी लुलिंगे राधे श्याम नहुनी जननी। कहलियै कोनो बात नहि, शब्दे नहि मर मर होइ छै, बाकी मंत्र तऽ शुद्ध शुद्ध पढ़ै छै। एलियै गाम पर, आइ माय के बजा के लऽ गेलियनि। ओहिमे एकटा हमर गौरी शंकर काका के कनिया हमर काकी सेहो रहथिन। कहलियै काकी आब अहाँ सब गोटे मिल के कीर्तन करू, हम सब जाइ छी, आब भोरे में हुलकी मारब। हौ बाबू घर पर एलियै, पैर हाथ धोइ के भोजन करै लए बैसले रही कि ध्यान गेलै कीर्तन दिसन। सुनलियै जे कीर्तन के गर्दन कटि रहल यऽ। हमर काकी कोना कीर्तन करथिन से सुनियौ। जय काली दुर्गे राधे श्याम सब बोलिया के बाबू सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम फूल चरण के पापा सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम पंकजवा के बाबू सी। आहा दौड़ले मंदिर पर कहलियै काकी अहाँ ई की केलियै? कते चंदा चुटकी कऽ के हम सब कीर्तन केलियै, अहाँ तऽ सत्यानाश कऽ देलियै। हमर काकी कहै छथिन यौ बौआ हम की करब, अहाँके मंत्रे खराब छलै। हम कहलियै हमर मंत्र खराब छै कि अहाँके कपार खराब यऽ? हमर काकी कहै छथिन बौआ एकटा बात कहू, ओहिमे अहाँके कक्का के नाम छलै तऽ कोना के लितियै? चाहब सब